रे भाई रे, ई की कहि रहल छी? पछिला बेर हिनके पोता सबके जिम्मेदारी देने रही ने बुनिया बांटऽ के, बिसरि गेली? सार सब 1.5 कुंटल बुनिया खा गेलो बांटैत बांटैत। सोची जेहन पोता सब एहन छै तऽ बाबा केहन हेतै। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कर देबै, बगल में जे बेल आइकन या ओकरो दबा देबै, ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसे पहले अहाँ लग में पहुँचे। एहि बेर हम नहीं जायब चंदा मांगऽ लेल। किया रौ? तू आ खखरी चलि जो ने चंदा मांगे लेल, की दिक्कत बुझा रहल छौ तोरा सबके? मतलब दिमाग खराब केने रहे छै, एकटा चंदो ने तू सब मांगि रहल छै, मांगि सकै छै? पिछला बेर ओहि रामदेव लोहार लग चंदा मांगऽ लेल गेलियै तऽ देह पर रंदा चला देने रहे, जे अखन तक पीठ पर निशान अछि। एहि बार सुनलियै ये जे ओ सार नयका हथौड़ी खरीदलकै ये, हम नहीं जायब तब। अरे भाई, हाँ तऽ कहै छलै घरे घरे पूजा ठानि लेले है सार सब। कतेक आदमी के चंदा दिए रहो। अच्छा तू टेंशन नहीं ले, एहि बेर जे छै से हमरा अपने जे दे चंदा मांगे लेल, हम ऊ देखै छियै के सार चंदा दै से मना करै छै, एहि बेर हम ऊ देख लै छियै। भैया रो, माई कहलकौ जे पहिले मार भात खा लहिन गो, तखन चंदा असोले लेल जइयहिन। जल्दी जो, जल्दी खा ले गो। है, एखन हमरा भूख नहीं अछि, चलो तो से निकल। नहीं जेबहिन तो हम जाके सबटा मार भात खा जेबो, तोरो हिस्सा तो फेर लैत रही है। जाइ छियो खा जेबो सबटा। हाँ जो चल खा लेगा, जो जे करबाक छौ कर, एखन निकल जो तू सब। घंटा हम सब 11 रुपया चंदा नहीं ले वाला छी। हाँ चुपचाप 2100 रुपया चंदा दियो, बेसी नौटंकी नहीं करू। रौ बह। हाँ तो और की, आब तो अहाँ के बेटा जे छै से सऊदी अरबिया में कमाइया ने, तो आब की दिक्कत है चंदा दे में यो? अरे बेटा कमाइया तो लुटा दिए पाई के। ई बजर खसुआ सबसे की मुँह लगबै छी? दुआरि पर अरनेवा काटि कऽ राखल अछि, खा ने लिअ जाकऽ। अहाँ के क्या दिन कहलहुँ हैं, अनरनेवा हम खाइ छी? काल्हि जे 500 रुपया वाला अंगूर अनने रहिए से लाओ गो चुपचाप। तऽ आब अरनेवा के की करिए आब हम? अरे भाई कुकुर तुकुर के दऽ दियौ। अरे देखियो बाहर में कुकुर ठार हेतै, खुआ दियौ कुकुर तुकुर के। सुनू न, कुकुर के की देबै? इएह छोरा सब जे चंदा मांगे लेल आयल अइ न, एकरे सबके दऽ ने दियौ, इहो सब कुकुर सबसँ कम छै की? अरे छोरा सब अनरनेवा खाइ जाय जेबै? नहीं नहीं हम नहीं खायब, करिया खायब तऽ पुछियौ। अरे कोइला मतलब करिया खेबी? नहीं नहीं हम नहीं खाइ छी सब। घर में तऽ मारि करैत रहै छै खाय लेल, आ तऽ भेट रहल छौ तऽ नहीं खायब। बेवकूफ कहाँ के। हो चुपचाप दऽ दियौ, हम खाइए लै छी, तहने जाके आब चंदा जे छै से मांगब। पहिने दऽ दियौ, हम जे छै से खाइए लै छी आब। ऐसे नीक तऽ कुकुरे के दऽ दियौ, एहि छोरा सबके की देबै? हाँ सही कहि रहल छी, कुकुरे के जाके दऽ दियौ। आब कुकुर के देबाक अछि या बानर के, हमरा सबके ओहि सबसँ कोनो मतलब नहि अछि। चंदा दऽ कऽ विदा कऽ दियौ हमरा सबके, भरि गाँव चंदा एखन और मंगबाक अछि। एहि बेर 1 लाख रुपया चंदा जुटबै के टारगेट में छियै हम सब। हाँ तऽ ले 11 रुपया आ निकल एतऽ से। तोरा एहन एहन 20 आदमी और चंदा मांगि कऽ लऽ गेलै आ सबटा पाई के गांजा पीब गेलै। मुदा हम सब कोनो तरहक नशा नहीं करै छी, बीड़ी पीबै के अलावा। लेकिन हमर पाई के सार फूल आ प्रसादी खरीदे में खर्चा करिहा। पहलो बेर तोरा सबके पैसा देने रहियो, याद छौ? सबटा पाई के सार नटुआ मंगा कऽ भरि राति चोलिया में होलिया वाला गीत सब बजा कऽ नौटंकी ठार केने रहे। वएह चक्कर में हमर दुनू बेटा मंगलनिया सब संगे भागि गेल। तो एहिमे हम की करू? अहाँ के बेटे सब छलै ठरकी। हम तऽ वएह ठाम अंदाज लगा लेलियै, जहन बेटा एते ठरकी छै तऽ बाप के अनेतै। एक तऽ भोरे भोरे चंदा मांगे लेल एला है, आ ऊपर से रंदा खाय वाला तू सब बोल बजै छै। 9 टा के छौड़ा अछि, हथौड़ा खाय वाला काज के नहीं है। चुपचाप 11 रुपया ले चंदा आ निकल सीधा। पहिले वाला बात नहीं बुझियो बात नहीं रह गेल आब पहिले वाला। धोखो से हाथ उठबै के कोशिश नहीं करो हमरा सब पर, नहीं तो देख लिया। ई की नौटंकी ठार केने छियौ? अब तो अहाँ के बेटा सऊदी अरब में तो लैट्रिन धोवे के काज करैया, तैयो अहाँ के चंदा दे में दिक्कत होइया। एकटा काज करू, 3100 टका चंदा दऽ दियौ। अगर पाई नहीं अछि तऽ कोनो रंदा बेच दियौ, मुदा 3100 टका जे छै से अहाँ चंदा दऽ दियौ। हम अहाँ के कमेटी अध्यक्ष बना दै छी। अच्छा एतबे नहीं, ऑर्केस्ट्रा में नटुआ सबके स्टेज सम्हारे के जिम्मेदारी अहीं के दऽ देब। पक्का देबी ने नचनिया सबके जिम्मेदारी हमरा? Oh, no. ई बात के तू सब बिसरिया नहीं। 500 टका और बढ़ा के दऽ दियौ। जे बात भ गेलो से एकदम फिक्स भ गेलो, आब एहिमे कोनो कम्प्रोमाइज नहीं करबो। रे भाई ई की केलही? पिछला बार एकरे दुनू बेटा दूगो नटुआ के लऽ कऽ उड़ैर गेल छलै। अब जहन बेटा सब एहन छै त बाप केहन हेतै से सोची। सही बात भाई, तू खखरी तू सही बात कह रहल छै। देखियो देखियो रामदेव काका, नटुआ सम्हारे के जिम्मेदारी अहाँ के नहीं भेटत, मगर हाँ बुनिया बांटे के जिम्मेदारी हम अहाँ के जरूर देब। रे भाई रे ई की कह रहल छी? पिछला बेर हिनके पोता सबके जिम्मेदारी देने रही ने बुनिया बांट के, बिसरि गेली? सार सब 1.5 कुंटल बुनिया खा गेलो बांटेत बांटेत। सोची जेहन पोता सब एहन छै त बाबा केहन हेतै। रे भ गेलो तोहर सभक लबड़े खत्म। हाँ सुन करिया, जे बात भ गेलो अब चंदा ले या नहीं ले, मुदा स्टेज पर त नचनिया सब संगे हम ही नचबू। देखियो अहाँ तबियत पाई दऽ दियौ। आ खखरी जे छै से हमर सभक रघुनी देहट सरस्वती पूजा समिति के सम्मानित सदस्य अछि। अहाँ हमरा पर भरोसा राखू, हम सब विचार विमर्श कऽ के अहाँ के कहि दै छी। ठीक छै, ले 10,000 टका, मुदा हमर बात के ध्यान रखी है। हाँ हाँ कोनो टेंशन वाला बात नहीं छै, निश्चिंत रहू। एरो एहि बेर अपन गाम में सरस्वती पूजा नहीं भेलै? अहाँ के नहीं बुझल अछि। भरि गाँव से ई दुनू चौरा चंदा उछेल के बम्बई फरार भ गेलै से। देखियो सबसे पहिने बेल आइकन दबा लिअ, जेना सब्सक्राइब कऽ लेलियै, ठीक छै? तऽ अगर बेल आइकन नहि दबेबै तऽ यूट्यूब एल्गोरिदम के हिसाबसँ अहाँ लग रिकमेंडेशन जाओ सकैया और नहियो जा सकैया। बेल आइकन दबेलासँ ई फायदा छै जे अहाँके नोटिफिकेशन बारमे वीडियो अपलोड करे देरी एकटा नोटिफिकेशन आबि जायत कि ई वीडियो अपलोड भऽ चुकल छै। ताहि दुआरे बेल आइकन दबा लिअ। बेल आइकन बिना बेल आइकन दबेने कोनो फायदा नहि छै।